सुनै छी हमर बात? की हल्ला करै छी? घर में कोई छी? हे भगवान, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हे भगवान, आइ के दिन अच्छा से कटै है। हे है, सुनै नहि छी? घर खोलू ना। आबै छी, आबै छी। के छियै? ओ मालिक। हाँ। गोर लागै छै मालिक। हाँ, खुश रहू, खुश रहू। कथी ने मालिक, केना एलखिन हँ? कहलहुँ, हाँ, खेत पर अयतू ना, मौसरी उखाड़े के छलै। आँय? मालिक, भीड़ पड़ि गेल कनि। 3-4 दिन रहि रैंची सरसो सब उखाड़े लगली ने, आ मौसरियो छलै से सब उखाड़े लगली दोसरा दोसराके, से कनि भीड़ पड़ि गेल। से केना दुनू बोखार जकाँ मन करैए, ताहि दुआरे सुतल छलियै। तऽ हमर मौसरी के उखाड़तै? उखाड़ देबऽ ने मालिक। दबाइ उबाइ लेलियै हन, खा लै छी ने तऽ कनि ठीक भऽ जाइ छै, तऽ हम उखाड़ि देबनि की। चलू ठीक है। हाँ। कहलू की, हाँ मालिक, कहथिन ने। घर वाला आयल कि नहि? नहि मालिक, नहि एलखिन हन। किया? ई तऽ बहुते दिन भऽ गेलै ओकरा रहला बाहरमे, अखन तक किया नहि आयल? हँ मालिक, छलखिन काल्हि फोन केने, तऽ हमहूँ कहलियै जे होली छै, अबै नहि? तऽ कहलखिन जे कि कोना आउ, से देखै छियै हियाँ 7-8 महीना बैठ कऽ खैली, से कर्जा भऽ गेल यऽ। ताहि दुआरे कहै छलखिन जे आब अभी नहि आयब। अयथिन, लेकिन अभी कुछ दिन बादे अयथिन, 4-5 महीना लागत हुनका। पाइ कौड़ी नहि भेजलक? नहि मालिक, पैसा उसा तऽ अभी नहि भेजैए। हुनका अपने बहुते कर्जा भऽ गेलै, बैठ कऽ जे खलखिन से सधाबैके कहै छलखिन, कम्पनीवलाके भऽ गेल। ओ घरे ओते रहै ने? हाँ हाँ मालिक। आ सास ससुर? ओहो सब नहि छथिन। कतऽ गेल? गेल छथिन बेटी हियाँ, तबियत खराब छलै मेहमानके ने, तऽ ओतहि गेल छथिन। एको बेर तऽ कम से कम दलानो पर आबि के भेंट घाट कऽ ले कऽ लेबे के चाही ने। केहन आँय? बात कहै छथिन मालिक? अब ने कनि भीड़ पड़ि गेलै, काम उमके से थकनी भऽ गेलै, हरारत भऽ गेलै, ताहि दुआरे छलियै अथी, नहि तऽ अइतियै। हम कहने छलियै कि काल्हि जाकऽ मालिकके उखाड़ि देबै। हाँ, तऽ कहलू, एते देर से मालिक खड़ा है कन, कम से कम तऽ घरों में लऽ जाके लोग बैसबै है कन। नहि मालिक, हम हियाँ पर आनि दै छियनि कुर्सी, हियाँ पर बैठथिन ने। ओ गाँव घरमे कनि जानबे करै छथिन, आ घर पर कोइ नहि छै, सास ससुर सेहो नहि छथिन, आ जानबे करै छथिन टोला पड़ोसाके केहन आदमी सब होइ छै, गलत गलत सोचे लगथिन कि घर पर। देख लियौ, ए हम कतहु अगर गेलहुँ तऽ घरमे लोक बैसबै है कन, चौकी पर एकदम झाड़ि ओसाइ के एकदम बिछौना कऽ के कहै मालिक बैसू। मालिक एलकै, मालिक एलै, किलौल केने रहै। अहाँ तऽ तखन से हमरा खड़ा केने छी, एको बेर पुछलहुँ से मालिक बैसू घरमे आबिके? ओ बात तऽ ठीक छै मालिक, लेकिन हमरा घर पर कोइ नहि छथिन, ताहि दुआरे लोक देखतै तऽ की कहतै कि मालिकके घरमे बैसै नहि छथिन। के की बात है, हमरा लग रहते हुए कोई कुछ बाजि देतै? आँय, अहाँके पता है, एक बेर दबाड़ै छियै तऽ दू लगा हटे के बात करै हमरा से। हाँ मालिक, से तऽ सुनै छियनि हिनका बारेमे कि बहुत अच्छा मालिक छथिन, डराइ छथिन सब हिनका से। तऽ छोड़ू गप, हटाउ, घरेमे चलू, बिछौना करू, घरमे बैस के आराम से गप सड़का करबै, बुझलू? ठीक छै तऽ अथी खैर, भऽ गेलै, ओते नहि झाड़ झुड़। तऽ मालिक, हम चाय बना कऽ लाबै छी हिनका लए। नहि नहि नहि, चाय सबके कोइ जरूरी नहि छै। कहलू की, टॉफी खायब? नहि मालिक। ये चॉकलेट खाओ ना, बढ़िया चॉकलेट है कौन, स्पेशल हम मंगबै छियै ई चॉकलेट, सिर्फ हम अपने खाइ लए। हम अपना धिया पुताके तऽ एको गो चॉकलेट देबे नहि करै छियै, ई वाला अहाँके दै छी। लिअ, खाउ खाउ खाउ। हाँ ठीक छै, खा लेबै मालिक। तऽ कुछो खैथिन मालिक? हम चाय पानी लैयन हिनका लए। नहि नहि नहि, चाय पानीके कोइ जरूरी नहि छै। ठीक छै मालिक, तऽ ताले बैठथिन ने, ताले हम बाहरके काम कऽ लै छी। नहि नहि, ओहि सबके जरूरी नहि छै। सुति रहलखिन मालिक, कोइ एतै तऽ की कहतै हमरा? हाँ, कनि पैर हाथ जाइत दिया ना। मालिक, ई कथी कहै छथिन? हमर सास नहि छनि घर पर। अरे साउस के की जरूरी छै एतऽ? आँय, पैर हाथ अहाँ जतबै अहाँके जरूरी है कि साउस के जरूरी है? तऽ छोड़ू ने, हटाउ ने, जे नहि है से नहि है। की करियै, जाइत दै छै, कहीं जल्दी भागि जेतै। सुनू ना। आ छोड़थिन मालिक, ई की बैसू करै ना। छथिन? अहाँ बैसू ना। नहि मालिक, हमरा कनि बाहरा के काम छै, चूल्ही बनबै के माटी सन के रखली छै, आबै छी बना। देखो, बैसू बैसू। मालिक, छोड़थिन ना। बैसू ना। मालिक, एना केला करै छथिन? हमरा बुझा गेल किया नहि बैसै छी अहाँ, बुझा गेल। आ लिअ, धरू। नहीं मालिक, एकर कोई धरू। जरूरी नहीं है, नहीं मालिक। हम बुझै छलियै अहाँ किया नहि बैसै छी। धरू धरू। नहीं मालिक, हम धरू। पैसा से नहीं ले मालिक, रखथिन ना अच्छा। पैसा, काम करबो ना तो देथिन मालिक। अच्छा एते से नहीं काम चलतै, आ लिया और लिया। कहलिए ना मालिक, पैसा के बात नहीं छे मालिक। नहीं नहीं, लिया लिया। काम करबो धरू ना। नहीं मालिक। बुझियौ अपन आदमी छियै, अपन आदमी समझ के अहाँके दऽ रहल छी, लिअ। नहीं नहीं मालिक, बैसू पैसा बैसू नहीं। आउ। छोड़थिन ना मालिक। बैसू ना। छोड़थिन ना मालिक। बैस। मालिक छोड़थिन ना, आ, मालिक। बैसू ना। छोड़थिन ना। सुनू ना। मालिक छोड़थिन ना मालिक, आ, बैसू ना। आ, छोड़थिन। किया अन्ना केने नहीं छियै? मालिक, हम पैसा मालिक छोड़थिन ना, कोई आ जेतै हमरा। कनिया, कनिया, कनिया। हाँ भैया, एने ओ छै। एतऽ छी। कथी कहै छथि? कहलहुँ कि जे मसुरी उपाय ला जेबै। हाँ जेबै। हमर कनिया सब तैयार है कखनी से, तऽ जल्दी चलियौ ने, हमर कनिया सब कखनी से तैयार भेल है। भैया। हाँ। देखथिन ना, घर में बंठा मालिक आके बैठ गेल छथिन, आ कभी पैसा दै छथिन, कभी चॉकलेट दै छथिन। की कहलियै? बंठा मालिक जे छथिन ना, से घर में बैठ गेल छथिन आकर। बंठा मालिक घर में बैसल है? हाँ, आ पैसा उसा हमरा देखबैया, देखियौ ने जबरदस्ती करै छथिन हमरा साथ। आइरो बा, चल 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 चल। मालिक प्रणाम। प्रणाम प्रणाम। अहाँ एतऽ बैसल छियै घर में? हाँ ढोरबा, हम आयल छलियै कनी एकरे कहै लए मौसरी दऽ। मौसरी दऽ? हाँ हाँ। तऽ बाहरा में आके न कहतियै, घर में किया बैसल छियै अहाँ? हे ढोरबा, तोरा जे काम हो से कर ना, जो ना, तू की कर ले आलिया तऽ? अरे हम तऽ काज करबे करबै, लेकिन अहाँ जे सुन्ना घर में किया यहाँ ढुक जाइ छियै? हिनका जे है सास ससुर नहीं है, पति नहीं है, तऽ यहाँ जे है डायरेक्ट किया घुसि गेलियै? रे हम चोरी करै छियै घर में, हैं से तू हमरा सिखबै छै? अरे उ बात तऽ हम बुझलियै, लेकिन ई मालिक के छिच्छा नहीं ना है। हे जो छिच्छा रहे या नहीं रहे, तू जो तोहर जे काम हो से कर जो। अरे हम तऽ जेबे करब, लेकिन ई बात ठीक नहीं है मालिक। अरे कोनो बात ठीक रहे या नहीं रहे, तोरा की लेना देना हो रे? हम तू अपन काम कर ना। अखनी घर में नहीं है कोई, बुझलियै? एकर गार्जियन सब नहीं छै तऽ अहाँ अकेले की करै छियै? घर से निकलू, निकलू घर से बाहर। घर से निकलिए? हाँ। तोरा की जाए हो? तोरा कुछ जाए हो? हमरा की हाँ? जाए? बात करे है हमरा ना। हिनकर जो ना पति- अपन काम कर ना। हिनकर पति नहीं है, सास ससुर नहीं है, तो जिम्मेदारी है ना रे। निकलू बाहर, घर से बाहर निकल जाइयो। किया रे, तोरा कुछ जाए हो कौन? अरे ई बात ठीक नहीं ना कह रहलियै है ना, हाँ, हैं? अरे कौन बात ठीक करे छी या नहीं करे छी, तोरा की बीते हो? अरे हाँ? यारो मालिक के देखलियै जे अबै है लोक बेचारा दूरे से कह के चलि जाइ है, आ यहाँ तऽ घर में घुसिया गेलियै, ई कोन तुक के बात भेलै? रे अपन घर रहे चाहे पराया घर, बुझे छियै हमरे घर है कन, हमर जन बन के घर है तऽ हमरे भेलन रो। नहीं ई मालिक, हाँ? ई सब बात ठीक नहीं है, निकल जो बाहर, निकल निकलू ना। केना निकल जी? हाँ तोरा कहल से निकल जाओ, तू हमर मालिक रे कि हम तोहर मालिक? देखू अहाँ निकलबै कि नहीं निकलबै? नहीं निकलबै रे। नहीं। तू हमर मालिक। तऽ मालिक से की बुझै छै आयो? हाँ? अहाँ बोलै छै जे केकरो संज सुन्ना घर में ढुक के कुछो कहलू, चल। धरबा, निकलू। धरबा, बेजा बात कऽ देबौ। बेजा बात कथी? चल निकलू बाहर। धरबा, बात कऽ देबौ तोरा हम। ए, बेजा बात कथी कऽ देबै यौ? रे, हैं? तू हमरा पर हाथ उठेलही? ई मालिक के छिच्छा है, चलो बाहर निकलू। धरबा, तोरा पर पंचायती हम बैसेबो। ए, बिहान बके। पंचायती बैठबै छी यौ, जाउ। कतऽ जाउ रे? तोरा हम देख लेबो हम बाद में। हाँ, हम देख तऽ लेब, अखन जाउ ना। जा रहल छियौ। जाउ। तोरा पर नहि हम पंचायती बैसेलियौ तऽ हमरो नाम नहि ए, चुना ला। ज्यादा तुम तुम नहीं करू, नहीं तो तुम तुम बात की रे? बहुत आगा बढ़ जाए। बात तऽ आब आगा बढ़लो, तोरा तऽ हम देख लेबो बिहान भेने ने। हाँ, जाओ पंचायत ना, देख ले, छुरी फाइन दो, जाओ ना। पंचायती बैसेबो तोरा पर तऽ हम। तुम तुम के नहीं इनका छेच्छा बेचा ठीक है नहीं चाल चला और उल्टा ले पंचायती बैठेते। कनिया। हाँ भैया, कहथी ना। रे एहन एहन आदमी से बच कर रहा, बुझली कि नहीं? भैया। बहुत आदमी सबके जे चाल चलन खराब भऽ गेलै आइ काल्हि, ताहि दुआरे सब सतर्क रह, बुझली? ठीक छै भैया। हाँ, जल्दी आब, हम चलै छी। ठीक छै भैया, हम आबै छी कनि रस उस लेने। ठीक ठीक, चलै छी। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।